टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। तहन हमर भाई बहिन, हमर मित्रवर, अब एहिठाम हमरा सब एकटा उद्गार व्यक्त करैत छी। अर्थात पछिला अध्याय में जखन हमरा लोकनि अध्ययन करैत छलहुँ हँ 16 अध्याय के, हमरा सब एहिठाम देखलहुँ कि साधु पॉल अपन यात्रा में छथि, अर्थात सेवा के यात्रा में छथि। अध्याय 17 में हमरा सब साधु पॉल के यात्रा के दोसर चरण में छी। अखन धरि हुनक जे यात्रा रहनि, सेवा के यात्रा समाप्त नहि भेल छनि। हमरा सब वएह अध्ययन करबाक लेल आजुक दिन उपस्थित भेलहुँ हेँ। अखन साधु पॉलक परमेश्वरक पवित्र आत्मा यूरोपक दिस लऽ जाइत छनि, किएक तऽ हुनका दोसर जीत जेबाक रहनि, मुदा ओ ओहिठाम रुकि गेलाह। मुदा चीन दिस हुनका जेबाक छलनि, मुदा परमेश्वर हुनका यूरोपक दिस लऽ गेलनि। हुनका मनमे इच्छा रहनि कि हमरा सब चीन दिस जायब, मुदा प्रभु हुनका कहलनि कि नहि, अहाँ एहि दिस के जाउ। जेना हमरा लोकनि जानैत छी कि साधु पॉल एहन कोनो काज नहि करैत रहथि जाहिमे परमेश्वरक महिमा नहि हुएक। हमर भाई बहिन, ओ कोनो काज जे करैत छलखिन अपना जिंदगी में, ओहिमे पिता परमेश्वरक महिमा के ओ देखैत रहथि। अर्थात प्रभु यीशु मसीह के अपन आगू में राखैत रहथि। यह विचारे हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र आत्मा हुनक अगुवाई करैत छनि। पौलुसक संगे पहिने हमरा सब फिलिपी के दिस गेल छलहुँ हँ, जतऽ हुनका संगे हमरा लोकनि देखैत छी कि लोक गलत व्यवहार केने रहनि। ओहिठाम एकटा छोट कलीसियाक स्थापना भऽ गेल छलैक। जहन हमरा सब प्रेरितक कलीसियाके देखैत छी तऽ एहि बातक पाबैत छी कि पवित्र आत्मा सँ भरल प्रेरितक कालक कलीसिया रहैक। हमर भाई बहिन, प्रेरितक कालक में जतेक कलीसिया बसल रहैक, बनावल गेल रहैक, बा एना कहियो के संगठित कयल गेल रहैक, ओहिमे पवित्र आत्माक काज होइत हमरा लोकनि देखैत छी। आ तकरा बाद ओ एंथेस नगर के दिस जाइत छथि, जतऽ ओ जाकऽ पवित्र आत्माक अगुवाई में अपन काज करैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे साधु पॉल थियुतुलोसक नगर में छथि, अर्थात ओहिठाम पौलुस आबि कऽ देखैत छथिन कि कोना कऽ परमेश्वरक काजक बढ़ाबिक। अब पौलुस थिसलुक नगर में छथि। एहिठाम प्रभु हुनका पवित्र आत्माक अगुवाई में अनने रहथि। पौलुस और सिलास आ ओहिठाम देखैत छी जे अपोलुस लोग छलखिन ओहि नगर में आबि गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि थिपुलुस के नगर में छी, अर्थात यहूदी के एकटा महासभा में ओहिठाम छथि। सेहो अहाँ एहि तरह बाजि सकलहुँ हेँ, जे बात बहुत विद्वान सब एहिठाम बाजने छथि। तहन अहाँक स्थिति केहन अछि आ अहाँक पवित्रता कतऽ अछि, तकरो अहाँ साधु पौलक जिंदगी में स्वयं के खोजि सकैत छी, निहारि सकैत छी। अर्थात पवित्र आत्मा काज अहाँक जिंदगी में भऽ रहल अछि कि नहि, प्रभु अहाँक संगे छथि कि नहि, एहि सबटा बातक दिस अहूँ स्वयं में विश्लेषण कऽ कऽ प्रभु यीशु मसीह लग आबि सकलहुँ हेँ। जेना हमरा सब एहि बातक सिखलहुँ जे महानताक वाचा प्रभु यीशु मसीह थिकाह आ प्रभु हुनका संगे अर्थात साधु पौलक संगे हुनक सेवाक यात्रा पर छथि। प्रभुक चराचर महिमा हुनका जिंदगी में दिखाई पड़ैत छनि। हमर भाई बहिन, एहि तरह हमरो सभक जिंदगी में प्रभु यीशु मसीहक चराचर महिमा के देख सकैत छी। मुदा प्रसन्नताक बात यह थिक कि साधु पॉल ओहिठाम आबि कऽ अपन एहि तरहक प्रभाव राखैत छथि, जाहि प्रभावक कारणे ओहि नगरीक सब लोक आ एना कहियो कि बहुत लोक साधु पॉलक लग आबैत छथिन। घुरा फिरा कऽ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक चरण में आबैत छथि। हमर भाइ बहिन, जेना पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर मनुख जातिके इस्तेमाल करैत छथि अपन काजक लेल। जँ अहूँ तैयार छी तऽ ई काज अहूँक संगे भऽ सकैछ, किएक तऽ पवित्र आत्मा अहूँक अगुवाई करबाक लेल अहीँक लगमे ठाढ़ छथि। जँ अहाँ अपन आत्मिक आँखिसँ हुनका देखबनि तऽ ओ अहाँके झलकत, अहाँके दिखाई पड़त, मुदा जँ अहाँ नहि देखैत छियै तऽ ओ कहियो अहाँके नहि झलकता। यैह बात सिखबाक लेल आजुक दिन हमरा लोकनि विशेष रूपेँ उपस्थित भेल छी। कि पवित्र आत्माक काज होइत जहन हमरा लोकनि देखैत छी तकर विचार, तकर विश्लेषण कोना हमरा लोकनि कऽ सकैत छी। पौलुस अपन रीतिक अनुसार हुनका ओहिठाम गेलाह। ओ 3 विश्रामक दिन धरि हुनका संगे पवित्र पोथीक ऊपर वार्तालाप करैत छलाह। एहिठाम साधु पालक दिस कनेक अहाँ ध्यान दियौक कि ओ जहन हुनका ओहिठाम गेलाह आ ओतऽ विश्रामक दिन रहैक, मुदा एहि कालमे साधु पॉल पवित्र पोथीक ऊपर हुनका संगे चर्चा करैत छथिन। किएक तऽ साधु पॉलक मनमे ई बात रहनि कि हम अपन जिनगीक कोनो काल जे हमरा प्रभु देने छथि तकरा हम अनेरे नहि बितायब। ओ एहि बातक अर्थात हुनक खोदि खोदि कऽ बताबैत रहथि, मसीहके दुःख उठौनाइ आर हुनका मुअलहामे सँ जी उठनाइ सेहो आवश्यक रहैक। यैह यीशुक जिनगीक कथा ओ हुनका सबके सुनाबैत छलखिन। हमर भाइ बहिन, यैह कथा लऽ कऽ हम आजुक दिन अहाँक सन्मुखमे उपस्थित छी कि प्रभु यीशु मसीह मुअलामे सँ जी उठलाह, जाहिसँ मनुख जातिक लेल उद्धारक बाट खुलि जाइक। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आबि कऽ मनुख जातिक लेल उद्धारक द्वारि खोलि देलखिन। यैह बात साधु पॉल एहिठाम बताबैत छथि, बा एना कहियौ कि एहि रीतिसँ साधु पॉल परमेश्वरक महिमा, हुनक कृपा आ हुनक करुणा, हुनक दयाकेँ मनुख जातिक लेल अभिव्यक्त करैत छथि। साधु पॉल अपना जिनगीक दिस जहन देखैत छथि तऽ ओ देखैत छथि कि ओ कतेक धन्य छथि कि प्रभुक लेल ओ काज आबि रहल छथिन। की एहि तरहक विचार अहूँक मनमे अछि? की एहि तरहक उद्गार अहूँ व्यक्त कऽ सकैत छी? हमर भाइ बहिन, जँ प्रभु अहाँक संगे छथि तऽ एहि तरहक उद्गार अहूँ व्यक्त कऽ सकलहुँ हेँ, एहिमे सन्देह नहि छैक। एहि बातक ऊपर ध्यान दियौक जे खोलि खोलि कऽ आ खोदि खोदि कऽ ओ परमेश्वरक वचनक लोकक बताबैत रहथि। अर्थात एहन कोनो बात ओ नहि चाहैत रहथि कि ओ लुका कऽ राखैक, जाहि बातक प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल देने छथिन। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह ओहि बातक चाहैत छथि कि अहाँ जहन परमेश्वरक महिमाक देखैत छियनि तऽ कलीसियाक ऊपर जे बेसी सताव आबैत अछि, अर्थात मण्डलीक ऊपर जे दुःख आबैत अछि तकरा अहाँ कोना उठा सकैत छी, मुदा अपन मण्डलीक ओहि कालमे अहाँ कोना कऽ सहायता कऽ सकैत छी? तहन अहाँ एकटा पैघ प्रश्न हमरासँ पूछि सकलहुँ हेँ कि यौ हम कोना कऽ मण्डलीक सहायता करबैक? हमर भाइ बहिन, अहाँ कऽ सकैत छी। अहाँ परमेश्वरसँ प्रार्थना करियौक कि हमर मण्डलीक दिस प्रभु अहाँ देखियौ, किएक तऽ मण्डली परमेश्वरक अंग अछि। एहि बातक सेहो पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। अखन पॉल त्यूथ्यूस नगर में छथि, मुदा ओ प्रभु यीशु के मुअला के विषय में बता रहल छथिन। ओ प्रभु यीशु मसीह के जीवित होयबाक कथा के बड्ड बताबैत छथि, बा एना कहियौ कि हुनका जी उठला के विषय में गुणगान कऽ रहल छथि। ओहिठाम जे बात ओहि काल धरि आबि गेल रहैक तकरा बुझबाक लेल हमरो सभक जरूरी अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छथि कि नहि। ओहिमे सँ बहुत लोक आर यूनानीक बहुत भक्त सब आ यूनानीक बहुत कुलीन स्त्रीगण सुसमाचारक स्वीकार कयली आ ओ सब पौलुस और सिलास के संगे मिल गेलाह। एहि बातक अहाँ चारिम पदमे देखैत छी, अर्थात प्रेरितक नामक जे पोथी थिक तकर 17 अध्याय के चारिम पदमे। ओहिमे सँ बहुत केओ प्रभु यीशुक अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार केलखिन आ जतेक लोग ओहिठाम छलाह सब केओ प्रभु यीशु मसीहक विषयमे सुनलथि। आब एहिठाम अहाँ बुझि सकैत छी कि जे केओ सुनलथि ओ ठीक बात अछि, मुदा जतेक लोक सुनलथि सब केओ हुनका स्वीकार नहि केलखिन। हमर भाइ बहिन, पवित्र आत्मा जिनका हृदयमे काज कऽ गेलनि ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार कऽ गेलाह। तहन अहाँ हमरासँ प्रश्न पूछि सकैत छी कि प्रभु यीशु मसीह हमरा लेल नहि छथि? हमर भाइ बहिन, हमर बड स्पष्ट आ सोझ उत्तर अछि कि प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिक लेल छथि। एहि संसारमे ओ कतहु रहैत छथि एहिसँ प्रभु कोनो फरक नहि पड़ैत छनि, किएक तऽ सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता वएह थिकाह। एहिठाम उद्धारकर्ता यीशु मसीहके विषयमे अपन उद्गार व्यक्त करैत डॉक्टर मैगी कहैत छथिन कि जे केओ प्रभु यीशु मसीहके स्वीकार करैत छथि, अर्थात उद्धारकर्ताके रूपमे, हुनका जिनगीमे बुझियौ जे शान्तिके बाढ़ि आबि जाइत छनि। अर्थात ओहि बाढ़िमे अहाँ डुबकी लगा कऽ स्वयंके खूब प्रशान्त बुझि सकैत छी, अहाँके मन कहियो नहि घबरायत। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ कहियो नहि घबराउ, तैँ प्रभु यीशु मसीह अहाँके सङ्गे छथि, अहाँसँ प्रेम राखैत छथि आ अहाँके सङ्गे प्रेम कऽ कऽ अपन जिनगीके आगाँ बढ़ाबैत छथि। इएह बात आजुक दिन अहूँक बुझबाक अछि। प्रभु अपन वाचाके पूरा कऽ रहल छथि, चिन्ता नहि करब आ नहि एहन कोनो बात सोचब कि प्रभु यीशु मसीह अहाँक लगे नहि छथि वा अहाँक लेल काज नहि करताह। एहि बातक सेहो साधु पॉल अपन लोकक सिखा रहल छथिन। मुदा यहूदी सब ईर्ष्यासँ भरि गेलाह। ओ बाजऽ लगलाह जे ई बहुत दुष्ट लोक छथि, हिनका संगे अहाँ सब किएक दोस्ती आ मिताई बढ़ा रहल छी? आर ओ सब भिड़ऽ लगलाह आ हुल्लड़ सेहो मचाबऽ लगलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोक यहूदीमे सँ छलाह, बहुत केओ साधु पॉलसँ ईर्ष्या करनाइ आरम्भ कऽ देलनि। अर्थात जे काज प्रभुके लेल ओ कयने छलाह वा आरम्भ कयने छलखिन, ओहिमे हम देखैत छी कि ओ सब एकटा खलल आबि कऽ डालैत छथि, जाहिसँ प्रभुक काज होइमे दिक्कत होइक। एहि तरहेँ परास्त भऽ कऽ एहि तरहक स्थितिके हमरा लोकनि अपन जिनगीमे अनुभूति कऽ सकैत छी। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ अयलाह आओर पौलुस आ सिलासक लोक सन्मुख आनऽ लगलाह। अर्थात लोग सोचलखिन कि पौलुस आ सिलासक पकड़ि कऽ लोकक सन्मुखमे लऽ जइऐक। दुर्भाग्यसँ आजुक कलीसियामे, आजुक मण्डलीमे एहि तरहक स्थिति अछि जेना साधु पौलके ओहि कालमे भेल रहनि। अर्थात जे काज पवित्र आत्माके छैक तकरा लोग नहि देखैत छथि, मुदा आपसी कलहके देख कऽ लोक एक दोसर गोटेसँ ईर्ष्या आ घृणा करैत छथिन। अपन काजक पवित्र आत्माक अगुवाईमे कऽ रहल छथि आ हुनकामे कोनो तरहक काम कमी नहि छनि आ झलकैत सेहो नहि छनि, मुदा एहिके बादो हमरा लोकनि अपन भाइके कमीके खोजि खोजि कऽ हुनका विषयमे शिकायत करैत रहैत छी। सावधान रहब, ई काज मनुखक नहि, ई काज परमेश्वरक नहि, ई काज शैतानक अछि, किएक तऽ ओ अहीँक भाइसँ लड़ाबैके कोशिश कऽ रहल छथि। पौलुस आब हमरा लोकनि देखैत छी जे बिरिया नगरमे छथि आ अपन सेवाक यात्राक क्रममे ओ अब अर्थात पौलुस और सिलास बिरिया नगरमे आबि गेल छथिन। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 10 पदमे आ 15 पद धरि कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ, 10 पदसँ लऽ कऽ 15 पदमे एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम कयल गेल छैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल घुरि घुरि कऽ सबठाम परमेश्वरक राजक बढ़ोतरीक लेल काज कऽ रहल छथि। भाय लोकनि तुरन्त राति आ पौलुस आ सिलासक बिरिया नगर में पठा देलनि। ओ सब ओतऽ पहुँचलाह और यहूदीक सभागृह में गेलाह। एहिठाम सभागृह से अर्थ अछि जतऽ ओ सब बैस कऽ प्रार्थना करैत छलखिन, अर्थात यहूदीक मंदिर के अहाँ सभागृहक संज्ञा दऽ सकैत छी। लोक एहि द्वारा सभागृह कहैत रहै किएक तऽ ओहिठाम प्रार्थना आराधनाक अलावे ओ सब कोनो कोनो तरहक बैठक सेहो ओहीमे करैत छलखिन, तैँ यहूदीक सभागृहक संज्ञा देवल गेल छैक। ओ सब एहि कथाके बुझि गेलाह जे एहि तरहेँ ओ डेरा जेताह आ एहिठामसँ घुरि कऽ चलि जेताह। हमर भाइ बहिन, जे केओ परमेश्वरक संगे अपन नेह लगा नेने छथि ओ कहियो परमेश्वरके काजक छोड़ि कऽ दोसर दिस नहि जेता। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे सुसमाचारक प्रचारक काज केओ रोकि नहि सकैत अछि, किएक तऽ पवित्र आत्माके काज छनि। आ मुदा जहन पवित्र आत्मा चाहैत छथि कि सुसमाचारक काज एहि पृथ्वी पर हुएक तऽ कोनो मनुख जाति एहि बातक नहि रोकि सकैत छथि। ई सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ ई प्रभुक काज अछि आ प्रभु एहि द्वारा एहि काजक कऽ रहल छथि जाहिसँ सम्पूर्ण जातिके अर्थात सम्पूर्ण मनुख जातिके प्रभु यीशु मसीहके प्रेमसँ अवगत कराबैक आ हुनक प्रेमक जानि कऽ लोग प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीमे ग्रहण करैक आ हुनका जिनगीमे प्रभु यीशु मसीहके अपार शान्ति भरि जाइक। ई बात परमेश्वरक नजरिमे भऽ रहल अछि। आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि देखैत छी जे पवित्र आत्मा एहिठाम छथि आ सिलास आ पौलुस दोनों मिलके परमेश्वरक सुसमाचार अर्थात प्रभु यीशु मसीह के विषय में लोक के बता रहल छथि। यह काज आजुओक लोक सब कऽ रहल छथिन, जाहिसँ अहाँके जिंदगी में प्रभु यीशु मसीह के शांति निवास करैके। यह काज हमरो सब सेहो कऽ रहल छी। एहिठाम 17 अध्यायके जे बात हमरा लोकनि देखैत छी ओ थिक कि साधु पॉल अपन सेवाक यात्रामे परमेश्वरक ओहि बातक बता रहल छथि जे मनुख जातिक लेल बुझनाइ बड़ जरूरी अछि। ओ बिरिया नगरमे गेलाह आर ओतऽ सुसमाचारक सेवा आरम्भ कऽ देलखिन। बिरिया नगरमे समुद्रक कछार पर रहैक। बिरिया नगर कतऽ रहैक तकरा विषयमे पवित्र पोथीमे बतायल गेल छै जे ओ समुद्रक कछार पर बसल एकटा नगर रहैक। एहिठाम लोकसभ थिस्सलुनीकमे छलाह आ नगरके लोकसँ नीक रहैत। ओ सब बड उत्सुकतासँ वचनक स्वीकार केलथि। ओ सब नित दिन एहि बातक पवित्र शास्त्रसँ सीखैत रहैत आ खोजैत रहैत। जे किछु बात एहिठाम ओ बताबैत रहथिन ओहि बातक ओ बड उत्सुकतासँ ग्रहण करैत छलखिन। एहिठाम साधु पॉल दू तरहक लोकक विषयमे कथा करैत छथि। एकटा एहन लोक जे नगरमे रहैत छथि आ स्वयंके सभ्य आ खूब पढ़ल लिखल लोक बुझैत छथि, आ एकटा एहन लोकक विषयमे ओहिठाम बता रहल छथि जे गाममे रहैत छथि, समुद्रक कछारमे रहैत छथि आ छोट काज छोट धंधा करैत छथि, आ मुदा दोनोके हृदयमे कतेक बात अंतर छनि सेहो एहिठाम बतायल गेल छैक। नगरीक लोक प्रभु यीशु मसीहक विषयमे विश्लेषण कऽ कऽ हुनका अस्वीकार कऽ दैत छथिन, मुदा गामक लोक हुनका अस्वीकार नहि करैत छथि आ हुनका ग्रहण कऽ रहल छथि। एहि तरहक उत्सुकताक बातक देख कऽ साधु पॉलक हृदय सेहो उत्सुक भेलनि आ हुनका हृदयमे प्रभु यीशु मसीहक प्रेम भरि गेलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि जे पवित्रता परमेश्वरक दिससँ हुनका जिंदगीमे आयल रहनि ओहि पवित्रताके एहिठाम बात सेहो भऽ गेल छनि। अर्थात साधु पॉल जतेक बात एहिठाम बता रहल छथि ओ सबटा बात हमरा सभक लेल नीक अछि आ जरूरी सेहो अछि। आब हमरा सब देखैत छी कि साधु पॉल एथेन नगरमे छथि। अब हमरा सब देख रहल छी जे पौलुस अपन धुनमे पक्का छलाह, अर्थात जे धुन हुनका सवार रहनि ओहि धुनमे ओ मस्त भऽ कऽ प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक लऽ कऽ एक नगरसँ दोसर नगरमे जा रहल छथि। एहिठाम ओ एथेन नगरमे छथि आ ओहिठामसँ आबि कऽ एहिठाम ओ लोकके परमेश्वरक विषयमे अर्थात पवित्र आत्माक सहायतासँ प्रभु यीशु मसीहक विषयमे लोकके बता रहल छथि। प्रभु वहाँ अपन बातक एहि तरह सीख रहल छी जेना प्रभु यीशु मसीह सिखाबैत छथि आ प्रभुक काजक लेल असगरे आगाँ जा रहल छथि। पद 14 में हमरा सब देखैत छी जे सिलास आर प्रभु तिमुथुस ओहिठाम गेलाह आ पौलुस असगरे आगू जा रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पौलुसक मनमे ई बात नहि रहनि कि जँ केओ हुनका संगे नहि रहताह तऽ ओ सुसमाचारक प्रचारक रोकि देथिन, से बात नहि, मुदा जे केओ हुनका संगे किएक नहि रहैक प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक ओ कहियो नहि रोकथिन। एहि तरहक मनोभाव लऽ कऽ, एहि तरहक मनोदशाके लऽ कऽ ओ अपन जिंदगीके बिता रहल छथि आ प्रभु यीशु मसीहमे अपन जिंदगीके आगाँ सेहो बढ़ा रहल छथि। आजुक संदर्भमे जतेक बात एहिठाम बतायल गेल छैक ओतेक बातक विषयमे अहाँ बड नीक रीतिसँ एहिठाम देख सकैत छी। प्रभुमे जतेक बात अहाँक लग अछि, प्रभुमे जतेक कथा वृत्त अहाँक लगमे अछि, ओहि सबटा कथा मृतके लऽ कऽ अहाँ आगाँ जा सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीहक अमृतवाणी एहिठाम मनुख जातिके हुनक शान्तिके विषयमे बताबैत छथि कि अहाँक जिंदगीमे शान्ति कोना कऽ आयत। जहन पौलुस एथेन नगरमे सिलास आर तिमुथियोसक प्रतीक्षा करैत छलाह तहन नगरीक प्रतिमासँ भरल देख कऽ हुनका बड दुख भेलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉलके एकटा बातसँ बड दुख होइत छनि कि नगरके लोक जतेक लोक छथि ओ स्वयंके बुद्धिहार बुझैत छथि, मुदा जे सच्चा परमेश्वर छथि हुनकासँ नगरीक सम्पूर्ण लोक अलग छथिन। एहिठाम नगरीक दशाके देख कऽ साधु पॉलके बड दुख होइत छनि, बा एना कहियो कि तिमुथियुसक प्रतीक्षामे जे ओहिठाम छलाह हुनका भऽ गेल छनि कि हम किएक एहि नगरमे आबि गेलहुँ। एहि तरहक अभिव्यक्ति हुनका मनमे हेतैक। पवित्र पोथीके विद्वान सब एहि बातक कहैत छथिन कि साधु पॉल एहिठाम आबि कऽ बड विचित्र स्थितिमे फँसि गेल छथि कि कोना कऽ हम परमेश्वरक राजक एहिठाम पसारियैक, किएक तऽ एहिठामक लोक बहुत मजबूत रीतिसँ शैतानक संगे छथि। ओहि कालमे अथेन नगर संसारक संस्कृतिक प्रतीक छल, अर्थात ओ नगर सम्पूर्ण संसारमे प्रसिद्ध छलैक आ संस्कृतिक केन्द्र सेहो लोक कहैत रहैक। जहन केओ एथेनक विषयमे सोचैत छथि तऽ ओ संस्कृतिक विषयमे सोचैत छथिन। एहिके बादो एहि नगरीक दशाके देख कऽ, एहि नगरीमे जतेक बात प्रभुक विरोधमे होइत रहैक तकरा देख कऽ हुनका मोनमे बड़ तकलीफ होइत छनि। हमर भाइ बहिन, की एहि संसारक देख कऽ, मुदा एना कहियोक जहन हमरा सब एहि संसारक परमेश्वरक प्रतिकूलमे सजैत देखैत छी तऽ की अहाँके तकलीफ नहि होइत अछि? जँ अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ तऽ जरूर एहि बातसँ अहाँके तकलीफ होइत होइत, एहिमे सन्देह नहि थिक। मुदा परमेश्वरक महिमामे ओहि बातक अहाँ देख सकैत छी। पद 17 मे एहि तरह बतायल गेल छैक, ओ सभागृहमे, चौक पर, बाजारमे आ जे केओ हुनकासँ भेटैत रहथि ओ हुनका सभसँ प्रतिदिन वाद विवाद करैत छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल जे ओहिठाम धार्मिक व्यवहार रहैक तकरा विरोधमे बाजैत छथि, अर्थात जे बात परमेश्वरक पक्षमे नहि रहैक तकरा प्रतिपक्षमे बाजि कऽ लोकके बताबैत छथि कि अहाँ सब किएक एना कऽ रहल छी जे बात परमेश्वर पसन्द नहि करैत छथिन। तैँ ओ सभागृहमे जाकऽ हुनका डर नहि होइत रहनि, अर्थात ओ मन्दिरमे जाकऽ एहि तरहक बातक लोक सबके बताबैत रहथिन कि अहाँ सब किएक ओहि तरहक काज कऽ रहल छी जाहि तरहक काजक परमेश्वर पसन्द नहि करैत छथि। हम जहन एथेन नगरमे छलहुँ हेँ तहन एक रोज बाजार गेलहुँ। ओहिठाम हमरा लोकनि देखैत छलहुँ जे जतेक प्रतीक चिन्ह ओहि कालक बतायल गेल रहैक वा बनायल गेल रहैक एखनो ओहिठाम किछु ने किछु बचल छैक। ओहि सभटा बातक हमरा मनमे एकटा विचार उत्पन्न भेल कि जरूर ई नगरमे बहुत किछु एहन भेल होइतैक जे परमेश्वरक महिमाक प्रतिकूलमे होइतैक। हमर भाइ बहिन, जँ अहाँ परमेश्वरक महिमाक प्रतिकूलमे छी तऽ हम इएह कहब कि अहाँ नीक मनुख नहि छी, किएक तऽ परमेश्वर अहाँक सृष्टि कयने छथि। परमेश्वर अहाँके अतेक नीक देही देने छथि, अतेक ज्ञान देने छथिन आ बहुत तरहक बातसँ प्रभु अहाँके भरपूरित कयने छथि। एहिके बादो अहाँ हुनका विरोधमे काज कऽ रहल छी। एहि बातसँ प्रभु बड्ड अप्रसन्न रहैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे ओहि नगरीके लोकसभ, अर्थात ओहि नगरीके लोकसभ एहन काज कऽ रहल छथि जे प्रभुके पसन्द नहि छनि। पौलुस एहिठाम की करऽ लगलाह तकरा विषयमे हमरा लोकनि देखैत छी कि पौलुस एहिठाम त्रिपाल बना बना कऽ अपन जिनगीके रोटी चलाबऽ लगलखिन आ जे केओ हुनका लग आबि कऽ किछु पूछैत रहथिन, अर्थात खरीदारीके लेल जे केओ आबैत रहथिन, हुनका ओ अपन प्रभुके विषयमे अर्थात यीशु मसीहके विषयमे बताबै छलखिन। ओ अपन त्रिपालक बिक्रीके कालमे लोक सबसँ प्रभु यीशु मसीहके विषयमे कथा करैत रहथि। तकरा बाद एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बहुत महान विद्वान पौलुस ओहिठाम आबि कऽ कतेक छोट काज, जेना हमरा लोकनि सांसारिक रूपमे देखैत छी, तऽ कऽ कऽ प्रभु यीशु मसीहके राजक बढ़ोतरीके लेल कोशिश कऽ रहल छथि, अर्थात परिश्रम कऽ रहल छथिन। तहन की हमरा सब एहि काजक नहि कऽ सकलहुँ हेँ? अहूँ तऽ मनुख छी, अहूँसँ प्रभु प्रेम राखैत छथि, तऽ किएक नहि अहाँ प्रभुके लेल काज करैत छी? तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि नगरीके लोग ओहिठाम छलाह। पद 33 आ 34 मे अहाँ पौलुसक मेहनतक फलक देखैत छी। एहि तरह पौलुस हुनका बीचमे सँ चलि गेलाह, अर्थात पौलुसके परमेश्वरक आत्मा अगुवाई कयलनि कि आब अहाँ एहिठामसँ चलू। तहन पौलुस ओहिठामसँ घुरि कऽ चलि गेलाह, अर्थात परमेश्वरक पवित्र आत्मा हुनका जतऽ लगलनि ओतय ओ चलि गेलाह। हमर भाइ बहिन, यह काज अहूँके करबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि आ जे बचि गेल तकरा विषय हमरा लोकनि दोसर दिन मनन करब, चर्चा करब। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह ने सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।